ओ छलियै एकटा कहावत कहिए दियै, बाभन जाय तऽ अन्हरिया राति एक किली पान लए घुसकल जाय। तऽ ओतऽ तऽ एक किली पाने रहै, एतऽ तऽ बुझियौ जे बाप रे भयंकरे छै व्यवस्था। लेकिन टी शर्ट सब पहिरैया भाय 10-10 हजार के, गाँवमे रहि कऽ 24 हजार के जींस लेलकै एकटा। अपने तऽ बादमे खायब, गाड़ीके पहिले तेल पियबियौ भरि पेट। हमरा गाममे किछु लोक छथिन जे विशाल भाई की कहै छथि, दिल्ली बम्बई जाउ ने कमाय लए, गाँवमे किया रहै छी। बजबाक तऽ नहि चाही, लेकिन अहाँके दरमाहासँ बेसी पेट्रोलमे चलि जाइ छै। दिल्ली आबै बजे तखन पाइ दै छै, फ्रेशर सर कते दै छै? वएह 24 हजार 25 हजार। रोटी भाई घरेवला छ, मौस घरवला नहि छ, मौस छ बाहरवला। सब ठीके छै। आरो तोरीके तऽ ढाकन ताकन लगा कऽ अनला हो। कते मीट किया लऽ है? बहुत मौस छै एहिमे, मौसे छै ने? कमे कमे दी मिरचाइ लऽ कऽ है। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन भऽ रहल छै साँझके 5:53, मतलब 6 बाजैवला छै। और हमसब निकलि गेलहुँ हेँ दरभंगा, कियाकि हमरा एकटा अपन मित्र छथि, दोस्त कहियो, हुनकासँ भेँट करैके ओ शोभनमे दरभंगासँ आगाँ। और तकर बाद भोजन भात हेतै। तऽ आशीष बाबू आ हम बैसल छी, आ विशाल भाईके जे कहि देलियै जे फ्रीमे भोजन करेबऽ भाय, चल जे खेबऽ से खेबऽ खुआएब, मतलब जे खायब से खुआएब। से कपड़ा पहिरऽ चलि गेलै, अबै छी टी शर्ट पहिर कऽ, देखै छियै रुकल छी गाड़ी स्टार्ट कऽ कऽ। पता नहि, बुझिते छियै जे ई नहि छै। एकटा कहावत छलैए पहिले, नहि कहब कहावत, नहि कहब, नहि कहब, दोस्त छै, आबऽ दियौ, चलबै। हँ, नहि नहि नहि, ओ छलियै एकटा कहावत कहिए दियै, बाभन जाय तऽ अन्हरिया राति एक किली पान लए घुसकल जाय। तऽ ओतऽ तऽ एक किली पाने रहै, एतऽ तऽ बुझियौ जे बाप रे भयंकरे छै व्यवस्था। आबऽ दियौ, देखै छियै। पर के शुरुआत लौटे चौको पाए धिया पुता खाइ छै, लेकिन हम इएह खाइ छी खाली। लिअ, आब ओना विशालो के परिका देलियै। दुकान वाला की कहैत रहै, आब ओहो पड़कि गेलै। हँ, कहैत रहै दुकान वाला लौटे चौको पाइ आ एकटा के रखने रहू, तैं 5टा लेलियै। तऽ विशाल ने खायत तऽ अपना सबके नहि देत, बुझलियै? एकटा के खा लेलियै या आ 3टा रखने, तीनू गोटाके एकटा के भऽ जेतै। आओर रहिते एखन तऽ कहिते हमरा लए एकेटा लेलऽ, हमरा 2टा लिअ। ओ पैघ भायके नाम पर कलंक छै। लेकिन टी शर्ट सब पहिरैया भाय 10-10 हजार के, गाँवमे रहि कऽ 24 हजार के जींस लेलकै एकटा। मजाक नहि करै छी हम, ठीक है? 24 हजार के जींस लेने छियौ भाय। देखियौ या भाय, हमर भाय हैया देखो। नहि खायब? लेने रहियै भाय 5टा, बुझलियै? तऽ एकटा के हमसब खा लेलहुँ आ 3टा रखने रही, नहि तऽ अहाँ अपना से लोभैतहुँ, ताहि दुआरे। तुरंते खत्म हो जाइ छै। है तऽ देलहुँ है तऽ आ लक्ष्मण माँ सेहो कीन। हमरा दुकान पर जे ठाढ़ रहता से कहता भाय हमहूँ छी। कोनो बात नहि, अहिना लक्ष्मी आबैत रहै की भाय, तहने मजा एतै। चलू आब भाय, कतऽ जाइ छी अपना सब फ्रीमे खाय लए? चलू आशीष, अपने तऽ बादमे खायब, गाड़ीके पहिले तेल पियबियौ भरि पेट, तकर बाद कोनो बात आगाँ हेतै। हमरा गाममे किछु लोक छथिन जे विशाल भाई की कहै छथि, दिल्ली बम्बई जाउ ने कमाय लए, गाँवमे किया रहै छी। बजबाक तऽ नहि चाही, लेकिन अहाँके दरमाहासँ बेसी पेट्रोलमे चलि जाइ छै। दिल्ली आबै बजे तखन पाइ दै छै, फ्रेशर सर कते दै छै? वएह 24 हजार 25 हजार वएह दै छै ने नया लड़का सबके। अगर अहाँ वेल क्वालिफाइड नहि छी तऽ मैक्सिमम 25 हजार। किया से कम पेट्रोल पीबै छै कि बेसी? एते तेल पीबै छै जे ई जे पेट्रोल भरबै छियै ने, ओतऽ के आदमी के याद रहै छै जे गाड़ी में महीना में एते तेल भरै। हँ, तो ओहि दिन कहैया कि जे हम अहाँके ई 23 हजार 23.5 हजार के भरलहुँ खाली बुलेट में। मतलब छोड़ि दियौ, हटाउ, नहि कहबाक चाही। बाकी भरना के एवरेज हमर रहै छै, सेहो देखा दिअ कि रुकू, देखबै छी। एखने के एवरेज दऽ रहल छै, जेकि हमसब एकदम नीक रोड में छी तऽ 8 के एवरेज भेट रहल है। 10 से बेसी नहि भेटै छै आ 3 से 4 सेहो भेटै छै। देख, देखियौ ई हगीज के कार्टून, मतलब जे बनेने रहै कंपनी से पहिले बुझल रहै जे एहिमे बच्चा हगतै तऽ हगीज, आ मुतै वला रहतै तऽ मुतीज नाम रहतै। हगीज देखियौ, ए हगीज मुतीज। हम अगर खोलबै कहियो ओहि वला वला डायपर वला तऽ हम मुतीज नाम रखबै अपन कंपनी के। हगीज छै, मुतीज रहतै। अहीं लए रुकल छलहुँ हेँ हम, कहलियै विशाल भाई एला तहने हम खायब। नहि, अहीं लए छोड़ि देने छी। अहाँ तऽ एनपेन लीवे लॉलीपॉप खाइ छी, लेकिन अहाँके ई मंगा देलहुँ, खा लिअ। ई शाकाहारी आदमी कथी मशरूम खेबै ने? हँ, एक दिन पनीर, एक दिन गोबर छत्ता। हँ। हमहूँ एमबी मशरूम भात। मशरूम भात। अहाँके जीवने पनीर आ मशरूम पर रहि गेल भाय। ओना बहुत नीक लागल। जिनका ओहिठाम एलहुँ हेँ, बहुत आदरसँ भोजन करवा रहल छै। की केहन है भाय? हमहूँ चखू। आशीष, सलाद खाओ, सलाद तऽ खाओ। तवे रोटी, तवे रोटी, नान नहीं, नान नहीं, तवा रोटी। लो लो। ए, फ्री में भेटल तऽ पूरा बोतल पी जेबहक। आइ हमसब डिसिप्लिन में खा रहल छी भाय। 6 पीस छै, बुझलियै? 3 पीस अहाँके, 3 पीस हमर। हम पहिले लऽ लै छी। नेबो कनि गाड़ि दै छियै। गाड़ी बाड़िएके नेबो बुझा रहल है, कागजी नेबो बा। हैया भाई, तोहर टी शर्ट नेबो। अरे तो हैया रे, देखिए फिर टी शर्ट देखी। कहने रहिए ना, 24,000 के जींस टी शर्ट कतना लगा भाई? सब फालतू के बात छै, एहिमे कोनो महगा नहि छै। 6200। अहीं संगे लेलक जाकऽ। आब अहाँ सबके हम स्वाद बतबै छी। आब तऽ सावनो खतम भऽ गेलै। बेसी 2400 तऽ हमरो गाड़ि पड़ल वीडियो में सब। भाय, भऽ गेलै कि आओर किछो? आँय? आओर किछो कि भऽ गेलै? आओर गेलखिन ने लाबऽ। गेलखिन हँ लाबऽ। धिया पुता जेना कहै छै, कहै छै गेलखिन हँ लाबऽ। उएह गेल। हालांकि एकटा बात कहू जे इनकर व्यवहार केहन लागल? जोड़ा नहि छै। हम सब आरामसँ बैठल छी। बजेला है, भोजन करेला है, ओहिसँ बेसी की करता विशाल भाई? तऽ हमर जहाँ नहि कहले, विशाल भाई चलू, कहै छै, "एह, एना हइ छै तऽ हम जेबे करब।" ओना हमहूँ भाई एहि सबमे रहै छी। दुनू भाई एके रंग छी, पेटबे कि लोटबे। रोटी भाई घरे वाला छ, माउस घर वाला नहि छ, माउस छ बाहर वाला। अहाँ तऽ मशरूम खायब। ठीक छै, खाओ भाय। अहीं लिअ पहिले, पैघ भाय छी ने। पैघ भाय कहब तहन ने बरियाती लऽ जायब। लिअ ने, अपनेसँ नहि लेबै? ओ लेबै, लेकिन नहि दोसरेके हाथसँ। ठीके छै। आरो तोरीके तऽ ढाकन ताकन लगा कऽ अनला हो। कते मीट किया लऽ एलक है? बहुत मौस छै एहिमे। मौसे छै ने? कमे कमे दियौ। रह दियौ, रह दियौ, रह दियौ। हुनका दियौ। हुनका कनि बेसिए कऽ देबनि, भूखले छथिन। दुपहरियामे नहि भोजन केने रहथिन, पाइ कमाए पर ध्यान रहनि। बस बस, राखि दियौ। आब बीचमे अहाँ जाउ। अहाँ भाइ फ्री भऽ गेलहुँ, अहाँ जाउ। ओ ढाइको देलकै फेर। भाय, आब अहाँ कहियौ। अहाँ जे नहि नीक कहबै तऽ हम नहि खेबै एको कर नहि। अभी नहि जानि से खा लिअ, कहै नहि नीक छै। से तैयो खेबै। केहन मोन होइए? ओकरा छुच्छे रोटी भेटलैए, शाकाहारी आर की। भाय, शुरू करू। मिरचाइ लऽ कऽ है भाय। ओकरो दै छियै? ओकरा नहि दियौ, ई सब मोन खराब भऽ जेतै। खो ने दाइ, मिरचाइए खो ने। तोरा तोता बुझै छौ, सुगा बुझि कऽ देलकौ। विशाल भाई तऽ हमर सुगा वाला कपड़े पहिरने है। कनि जेनरेटरके बेसी आवाज अबैत हैत, धरधरा रहल छै पाछाँमे। की कऽ सकै छियै? रोटिए घरे वाला आ मौसो तऽ घरे वाला हैत कि नहि से पता, कियाकि मगर मसाला बेसी हेतै तऽ घरवला नहि भेल छै। बढ़िआँ। आहा, मिर्ची, मिरचाइ ओहन करू नहि छै, ठीक छै। पुछला हमरा सबके, बटर नान लेब कि कोन नान लेब? तऽ कहलियै हँ, तवा रोटी घरवला। बेजोड़। यौ, केहन लागैया? बढ़िआँ छै। कथी खाइ छियै? मशरूम। गोबर छत्ता कथी? गोबर छत्ता बोलते हैं मशरूम दोसर। हँ, गोबर छत्ता। मशरूमके गोबर छत्ते कहल जाइ छै। कनिक अंतर होइ छै। आइसँ अहाँ मौस शुरू कऽ दियौ, ठीक रहत। एखन नवका बाबाजी भेलै, 6 महीना छोड़ला भेलैए, साल भरि, 2 साल। नीचाँमे मौस दऽ रहल छै, ऊपरमे कबूतर है, लेकिन नकली छै। घोसला सेहो छै। इंटीरियर काफी सुन्दर छै। आशीष बाबू, कथी देखऽ लगलै? घोसला। विशाल भाई एको बेर मूड़ियो नहि उठबै छै। मौस रोटी, मौस भात। नहि, भात नहि लेबै? कनिको नहि? ए, लऽ लिअ, लऽ लिअ कनि। हम तऽ लेबे करबै, मौस भात तऽ लेबे करबै, अहूँ लऽ लिअ। लाओ भाय भात कमे देबै। यौ तू नहीं लेबहक? रख दीजिए, रख दीजिए, रख दीजिए, यहीं रख दीजिए ना, वो लोग नहीं लेगा, हमरा डालैके रहै। आब भेलै असली मौस भात। ई भात कनि बेसी हीरो भात है, कनि भात है भाई सुन्दर छै, लेब लऽ लिअ कनि भात, अहाँके मुँहसँ नीक भात छै। रसमलाई खेबै यौ? पूछैया तऽ खा लिअ। विशाल भाई एकटा हमर शपथ नहि खेबक मोन छै अहाँके भाई? कहै छलै भात नहि लेब, नहि लेब, वएह देखियौ लऽ लेलकै। की किया लेलक भाई? जे बर्बाद भऽ जेतै ताहि दुआरे? आँय ओहि टेंशनसँ? रसमलाइयो तहिना बर्बाद नहि करियहक। लाउ तऽ, एतऽ मिश्री सौंफ मिलायले छै, लाउ ने, ओहो मेहनत नहि छै भाय, मिश्री सौंफ मिलबऽ पड़त, मिलायले भेटत। लाउ, डिब्बा नहि खुलै छौ एकटा, की जिम करै छै रो? हमे क्यों ने खोलि देबै? हमहूँ गुम भऽ गेलियै। दिमाग तऽ लगेबै ने, कोनो दोसर तरीका हेतै खोलैके? कोनो दोसर तरीका, तेसर तरीका नहि छै। मुँहमे सौंफ मिश्री, कदमोमे मधुबनी दरभंगा।